कहाँ आबै छौ गाड़ी साड़ी धतरी के गोरे गोरे चलि गेल रहती अभी। अब बाबा हो तू तो गोरे गोरे चलि जेबह, तोरा तो पुरनका एक्सपीरियंस है, लेकिन हम नया छोरा केना जा सकबै पैदले। तोरा चक्कर में सब नाश होइ छै, बुझली कि नहीं? टेंशन नहीं लाना, धैर्य राख, कहीं के देर नहीं आ जेते। बैठल दिन भरि रहते। कहाँ कोई लोग है, कहाँ कोई लोग है? रुको रुको ई वाला काका गई दीदी, एकरा दुनू के एना नहीं लऽ जो, पिछाड़ी पे संजरो नहीं छलो, ठीक है? एकरा दुनू के रिजर्व में जेतो तो लऽ जो, नहीं तो नहीं लऽ जो। हां रिजर्व में रुक कह आ जइबा। कई आदमी छा? दुइया आदमी छै। मोहना जेबै, मोहना मोहना लोहना कहन त। अच्छा लोहना जेब। हां दुई आदमी छा? हां हां दुई आदमी और कोई नहीं छा? चुप न बोल। दू आदमी काफिर नहीं छी, हां दू कोई के लेल काफिर छी। ए मारबे अभी न उनका आदमी तो के लेल कहली गा। कहली कथी काका? कत पाइ लेबे? पाई के बात छोड़ा, अब दुई आदमी छ ना, सुनसान रास्ता पैसेंजर नहीं है, है ना? रिजर्व करे पड़तल। अब ई बात कह त गाड़ी रिजर्व में कि तू रिजर्व में जेबी? हां बुढ़बा मुसरा के बात करो ना तो बुढ़बा वाला नाक लागले। हां त ठीक है त काहे त कथि रिजर्व रिजर्व लगन छी? पैसेंजर भाड़ा में ल चलू ना। रिजर्व में जाब त चलू ना, तो ओना नहीं जाओ, जाओ साइड लागू, चल के चा बाबा साइड लागो। बाबा रिजर्व में कहे जाइला? रिजर्व तू चिंता नहीं ले, दू आदमी मिला के पाई the देबै। हां एकरा सबके देखै छै रास्ता में। हां हेते हेते। हां त पाई कते लेबे? नहीं बेसी, दू आदमी का 2000 एक एक। बाबा बड़ी भीड़ा का दाम कहय। अरे दाम निकल के हमहू भीड़ा के देखी नगरा। अच्छा हेते हेते चलू ना चलू। अब त ठीके छै, नहीं मान छी त नहीं कोनो बात, कनी कम करा दह ना। ए जाय पर त ओतबे में कम तम नहीं हेता। हां कम तम नहीं। तू सब बढ़िया इठल लोग छी। ए बैठ खा तोरा, चला चला काका हो बेसी बड़ पैसा से किन्ने छी टेम्पू अन्य नहीं है। ले बुआ रे तू ओते बैठ। हां हां पिछाड़ी खाली सीट है, अब खाली मैं रिजर्व कली हम कतौ बैठबै। कइले रिजर्व कले तो तू पछाड़ी में बैठबा, बुझला? बाबा पछाड़ी में कोटा पैसेंजर के बैठल ही ने, हम तोरा देखबो छोड़ी। हां परामिस नहीं बैठबे। आ बैठू। हाय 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 बुआ रुका त की भेला? हे रुक रुक हे बुआ हे, हम कनी पेशाब क कहबै छियौ। ये बुढ़वा तोरा अभिये लगे के छला पेशाब। त पेशाब के हम कहबै जे काल्हि अभिये। आइ जा ना जल्दी दा, जल्दी जा ना, रोदा लगे। तत्कालीन है, दीर्घकालीन नहीं है, नहीं तो टॉयलेट करा पड़ते। और तोरा कुछो करे खा तो उतर जा अभिये कहला जा, गाड़ी रुकल है। जबरदस्ती केना कहलू हम, हमरा लागत तब ना हम उतरब। हां त बार बार गाड़ी नहीं रुकत। एक बेर रुकल है जे हगा मुंह तक है कल जाओ। हेते हमरा अखनी नहीं है कोनो समस्या। काका हो एक त रौदा लगे, एक त रोड यहन सुनसान, जल्दी मुंह ता ना तू। बुढ़वा कत छिपे गेल बुढ़वा आवे ना। है एना कहूं हतार करते लोग, जना कते पानी पी लेना छले केना के मुंह ताय खट। पागल छ तू सब। है बैठा जल्दी आव जा जा। लोग तू सब त खत्म छ। बस चल बो जे कोई मित्रा मित्रा के पास। ए चल बुआ चल चल दीदी गए बुआ कुछो भ जेते तब चल चलू। आ रुकू रुकू रुकू, कनी हम पेशाब क लै छी। कथी पेशाब क लै छी? मारो नाक फोड़ देबै अखन ते। रे बदर खसुआ तो अभी करे छलो तो पेशाब नहीं लगलो, अभी पेशाब लागलो तोरा। मुतवास लगे है 2 मिनट पर दुनू बड़ा बता के तो लगले त नहीं रिजर्व केने छियो। ए मांगले में पूरा ड्रम के पानी बुझाई है पी लेने है। धर त बाबा जल्दी कर ओनहर मा ताकू जमाई देखी त एते पेशाब जे करे रे छरे रे जननी रे निर्लजा के लाजो न होय है, ताकू में लाज होय है। करन दियो भाई तेरी। हे बुढ़वा कहतै त आगि के सामने में कहतै गदैया ककरा बैठा ले छी बाबा घुसका जो वनी जो। हैं अब बेग ध देले कतन रहती नहीं कतन। ठीक है जो बैसल आ के दे में नहीं भीरब हम वन खचरा ने छी एके चोट। हां चल ना चल ए देखा ना कहां। हां आवे जाते रहत ना एते रुकवा भरल बुझाइ छियै दीदी, भरल नहीं है। ए रुको ना, रुको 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 ना, ए ऑटो वाली रुको ना। की भेल? कत जाय के है? हमरा सब के कनी मार्केट जाय के है। हे ई टेम्पो नहीं जतै, ई रिजर्व है। ए एगो सीट मात्र रिजर्व है, ओइ कतका दुनु बाबा पोता आई पर बैठते उ दुनु कोई। हां गई पूरा गाड़ी के रिजर्व केने छियो तब पाई देने छियो की नहीं है तो एमे। बैठू दीदी बैठू, कत बैठ बैठिए हटू ना। ए अत सीट नहीं छै रिजर्व कैल छै हो कनिया हां नहीं गए ए कत बैठी सिटी वाली बुढ़वा उठा ना। नहीं उठबै। आओ तू उठाता कथि ले? हे भगवान तोरा आई का के सीट मात्र रिजर्व छ बुझला कि ना? नहीं पाई तीरने छी हम पूरा गाड़ी रिजर्व केने। बैठा वाला कि सुते वाला सीट है कह तो बैठा। हमरा मन दे सुतबै हमरा मन दे कुछ करबै। बाबा के कोरा में सुत रहू। ना ना हमर बाबा बड़ी जोर से प दे है हमने ओकरा पंजरा में सुतबे। बैठू ना कदा ना बैठ दे छै हमरा रोजी रोटी के लिए मारे चाहे छी त हमरा बेसी टाइट ढोआ लेने छी ना। उ रिजर्व के ना ये तो हम केना जाऊ? नहीं जादे है तो जाओ वहां सब जाओ। नहीं ना दीदी हां बैठू ना रिजर्व ओकरा के छै रख देली बैठू दीदी बैठिए बेसी बाज नहीं खाना बैठा दे बैठू दीदी गाड़ी में बैठू। बाबा आई बैठा देलती हां बैठबा दे हम सीटे के देबो। तू बैठ छ ले भेलै हां बरबाद जाई नहीं बैठा देते। है चल ले चल आम को तो तेज चलते हो काका। हमरा गर्मी लगई है हो बाओ बाओ गर्मी लगई है। जल्दी जल्दी या बाबा बाबा कथि भेल बाबा? बउआ रो पिट्ठी दाब ल उल्टी है पकड़े ये बउआ हे हमरा गर्मी लग गेल हमरा कनका देर बैठा दे। अरे हटे ना सार हटे ना ला ना बाबू लाठी धरो लाठी। अरे बउआ रो हां बाबा कनी खैनी लगा रो खैनी लगा नहीं तो नीचे पले तो रास्ता में। ओ चल जल्दी टेम्पू आबो बैठ के खैनी लगा या लेट होय है। हाय नहीं जेबै हम सब जाय छी। नहीं नहीं रुकू ना हां बुढ़वा चल ना। उ 1 घंटा रुकल रहते 1 घंटा के रुकतै? उ बुढ़वा हगनी पदनी अतै करते सारा दुआ कत कास मरला जरला सिटी में बस गेल। हे बड़ हाथ सब टट्टर बदै छी बुझलिए कि नहीं? हमरे त उल्टी भरल ये हम देखा पैसेंजर नहीं छी हम रिजर्व केने छी जखनु पुगबै तखनु जते गाड़ी ल क हमरा कनी केना होय दियो धाव छी तोरा आंख नहीं कनका देर मूड फ्रेश करे कर ने करत है मूड फ्रेश वाला दवाई लगा ये टांग चियार के लेता हो एकरा उल्टी होय। हम सब जाय छी नहीं जाबे ना ऑटो पे जाय छी। जो ले अरे करिया ही जो ले के कहचो रहिले हम पाइयो रे देबे के तोरा लाज होय कि नहीं होय कइन को हमर पैसेंजर जे भगबै छा तल्ला को जो पाई नहीं देबो जो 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 नहीं ओ बाप त दूर ले से तोर बाप दे त पैसा तोहर बाप जो के देबो साँझ के हमरा साँझ के पुगबै अखनो पुगबै की दिक्कत तोरा गई? हम जाय छी हमरा नहीं जाय के चल चल ले हम सर हाय हम के माय गे है जाय ने दियो जाने दे कर लुटवी चल के ए के छोरी गाड़ी पर छी तोरे डाबो लकवा वाली फौती वाली टुनकी वाली हेजा में देबो। हां बुढ़बा छोड़ ने दे आप आप कते नखरा पसारने छ उ दुनु त चलो गेली ना चल चल बात नहीं बुझै छी बड़ पाई लेने छै रुक न 2000 एहने आबै छै बैठ न 10 मिनट छल्ला लगा। नहीं जाइबा? नहीं जेबौ त नहीं जेबौ। नहीं जाइबा? नहीं अच्छी बना जेबा कहि देलक त न करी देर आराम करने दियो। सुन अगाड़ी जो रास्ता में नहीं पुलिस रहबे कर बुझलु ओइ सपेता गाछी ल ओत पुलिस हो तो बजा के ले जो। ठीक है तू ओतरे हम जाय जो नहीं जेबा ना अब तो तोरा बाप के जाय पर औ तो ताबे तू सब हमरा आधो पैसा the they ना नहीं जेबा त मुंह पर चिकन तोरा भी पाई हम। पोछिया आय जब से इस एरिया में मेरा ड्यूटी हुआ है हाँ कुछ हो रहा है नहीं तो ये रास्ता में तो खाली लूटे पाट होता था। हाँ हाँ जितना आवारा लुच्चा लफंगा था ना हाँ। सब साला मेरा नाम सुन के ही कांपने लगा। हाँ। सब के सब एरिया छोड़ दिया सब एरिया छोड़ दिया है। हाँ सुनिए ना क्या बात है बोलो ना धरती का है हो? नहीं एक दो पैसेंजर है एक बुढ़ा एक लड़का है बहुत परेशान कर रहा है। तुमको परेशान कर रहा है? हाँ हम है हमारा दीदी है। अरे हमको रहते हुए परेशान करेगा बुढ़ा लड़का। तुम ऐसा करो हाँ। तुम सीधे वहाँ पहुँचो हाँ। हम दोनों आ रहे हैं। ठीक है मैं गाड़ी जा रही हूँ। तुरंत तुमसे पहले मैं पहुँच जाऊंगा। चलो ठीक है। अरे चलो जल्दी पोछिया। हाँ। अरे जल्दी बैठो जल्दी। बाप के संपत्ति रहे हमर ऑटो सरदवा सब सुतल चियाई दीदी आई ओ पे छोवा अभी है हां वाह अबे जस्ट वेट बुढ़वा छोड़ दे ना अभी तक हां अब बता मन तो चढ़ जाओ ये वही है। ए बाकी सार के चारो आगे छोड़ू अब हम फिर उठलियो तखनी। हां ए बुढ़ा सुनाई नहीं दे रहा है तुझको उठा जल्दी। दिखाई नहीं दे रहा था इतना देर से। हाँ? पुलिस काहे लोग को परेशान कर रहे हैं? कहाँ परेशान? नमस्ते हजूर। अच्छा नमस्ते, इधर आओ, इधर आओ। सर इसको इतना पीटिए कि नानी याद आ जाए। अरे नानी क्या, इसको तो इतना नीचा से ऊपर तक थोड़ा ही करेंगे कि पर नानी याद आ जाएगा। इधर आओ, जाओ इधर आओ, उधर देखो, उधर देखा सर, देखा शर्म नहीं होता तुम लोग करे? सर होता है, देश का भविष्य है और लड़की को परेशान करता है रास्ता पेरा में। कहाँ कुछ किए सर? सर सर यो एक के दी सर के बात नहीं सुनियो अपने, हम हमर बात बुझू, हमर बात और थुथुर छले, हमर बात सुनू। ई सब रिजर्व जे कहलकै 2000 टका लेलकै त हमरा पिसा पैखाना दे त कदी घोंटि लेबै। त सर एक बेर दू बेर अबै है, कते परेशान केलकै से बात छोड़, दूटा पैसेंजर भगा देलकै हमर। मर हम रिजर्व करै छी त पैसेंजर केना बैठेबै से कहू त। हां सर। सर दिशा पिसाब कोनो रुकऽ वाला चीज है से कहू सर। देखिए सर, ये बुढ़ा पेशाब किया, खैनी खाया, जो भी किया ठीक है, हाँ। पर इसको रोड पे सोना तो नहीं चाहिए, वो इसको समझा दीजिए बैल बुद्धि को। नहीं सर, नहीं सर, जो देखे है वो नहीं है। हाँ, हाँ, नहीं है। अरे हम इमरजेंसी में भरना हो गया था तो हम मर के घर जाए हैं। ए पोचिया इधर आओ। पोती उम्र के लड़की है तब उसको परेशान कर रहे रास्ता पे। हमें हमारा आँख अंधा था, हमने देखे थे रोड पर सोते हुए। हैं? हमको भी बोलता है सर हट, कौन है? हाँ सर सुतली सुतबै किया ने सुतबै, 2000 टका दे हम भर दिन घुरिएबै एकरा। तो 2000 टका में गाड़ी खरीद नहीं लिया है, है? सर रिजर्व के मतलब तो यह होइ छै ना कि भर दिन अपन राखू घुरिया के। भूकिया देंगे हम, तुम जो बोला तो। रिजर्व का मतलब होता है भर दिन घुरिया के रखो, तुम्हारा काम हो गया छोड़ दो, अगला काम हो जाएगा, अगला भाड़ा देखेगा। सर एक चीज कहूँ तो 10 किलोमीटर का रास्ता है और उसमें 2000 रुपया चार्ज किया, 200 रुपया चार्ज करता तो हम लोग इतना गंथर मंथर नहीं करते। सबसे पहले तू चुप, 2000 रुपया लिया तुमको ज्यादा लग गया कि 2000 रुपया हमसे ले गए, छोड़ देता दूसरा गाड़ी कर लेता। सर छोड़बो करते तब ने, हम कहलिए नहीं जो उतर दो, जो तो गर्दन गर्दन पकड़ को हम दोनों को बैठाया इसमें। जानते हैं सर, यो कहते झूठ बजे लखवा मारा कहां से मुंह में कुत्ता कहीं का बुरबा ला कुत्ती। अरे बाबा पूरा खूबसूरती झड़ जतो। ए तू चुप रहो, यहाँ झगड़ा रगड़ा मत करो, चुपचाप तुम लोग निकलो। आए 2000 रुपया जो है ना 10 किलोमीटर का बहुत ज्यादा हो गया, तुम लोग भी तो गलत कर रहे हो। इन दोनों को पहुँचाओ, 1000 रुपया ले लेना, सही समय पर गाड़ी छोड़ देना। ठीक है बाबा, आप बुढ़े हैं इसलिए हम आपको बकस रहे हैं, तो सीधे हम अंदर भेज देते। सर यो ओते टाइम बर्बाद होले से। हाँ सर 500 रुपया कहियो और दे देला। हाँ चलो भी बात सही है कह रहा है तू, लफड़ा उफड़ा मत कीजिए। हाँ ठीक है जाओ तुम लोग, लफड़ा करे वाला थोड़ी चीज। हाँ फिर हम इसी रोड में रहेंगे, कोई दिक्कत होगा तो हमको कहना। जी सर। बैठू ना, बैठू ना, बैठू ना। हाँ एना तखनु से अहाँ अहाँ कहती तो झगड़ा हतियै। हां बुढ़वा चल बोली बोली चा चल गए। ककर गाड़ी है हटाओ। हमारा गाड़ी है। आपका है? हाँ हाँ मेरा गाड़ी है। पीस नहीं वही में पकड़ो, आराम से चलियो ड्राइवर मैडम। हां ठीक है जा रहा है बाबा, फिर परेशान मत कीजिएगा। तोरा बिना जान गे जीव को ना हम खाके जहर मर जेबै गे। मोर जना रे त मोर जना के का सुनबै छी, काल कंगर त हटते ने। रे छोड़े छोड़िया सब ले मोर बाबा घुस के बाबा चलिए। तो सुन दो नहीं। चल